नमस्कार आदरणीय दर्शक दिन, मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से पुनः एकटा आइ नवका विषय आ विषय एहन जे आइ अपने सबके कहब तऽ कतौ ने कतौ कनि हासो सेहो बुझायत, कारण जे आइ हम अपने पेशा खास कऽ कऽ पत्रकारिता जगतसँ पत्रकार आदरणीय दाजु खास कऽ कऽ जे संचार क्षेत्रमे बहुत दिनसँ लागल छै, तखन प्रेस काउंसिलके कार्यवाहक अध्यक्ष छथिन। अब हम नाम एते तऽ मात्रे कहि देली, लेकिन हुनकर परिचय, हुनकासँ की कऽ रहल छथिन, कतऽ घर छथि, कतऽ कते दिनसँ पत्रकारिता जगतमे लागल छथि, ओ सब विषय पर हमसब आइ विभिन्न जगह जगह पर जेना आबि कऽ उपस्थित होइ छी, अपने सबके विभिन्न व्यक्तित्व सबसँ बात करबै छी, तहिना आइ उनके ऑफिसमे हमसब उपस्थित भेल छी। आ सबसँ पहिने दाजू, बहुत बहुत स्वागत अछि मिथिला जागरण ऑनलाइन टीवी में। धन्यवाद मनीष जी, जे अपने कमती में हमरा कार्यालय तक एलियै, ताहिके द्वारे अपनेके स्वागत सेहो छै आ धन्यवाद सेहो छै जे अपने मिथिला जागरण टेलीविजन मार्फत जे हमर दू शब्द राखैके प्रयास केलियै, ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद। जी दाजू, अपन खास परिचय दऽ दैतियै और पत्रकारिता क्षेत्रमे लागल छियै, कहियासँ लागल छियै, कते दिनसँ लागल छियै, से सब विशिष्टमे कनि जानकारी दऽ दैतियै श्रोता आ दर्शकके। आ नहि तऽ अपन नाम, शुभ नाम कहि दैतियै, तकरा बाद जे छै हमसब आगू बढ़तियै। देखियौ मनीष जी, सबसँ पहिले तऽ परिचयके मुहताज अहाँ अपने करबाक चाही, तथापि हमरा कहलियै, हमर नाम कैलाश दास भेल जी। आ हम अखन वर्तमान अवस्थामे मीडिया काउंसिलके कार्यवाहक अध्यक्ष लगभग लगभग 1.25 वर्ष से छी हम जी। आ जहाँ धरि मीडियाके बात छै अहाँके, तऽ ओहि समय से हम एहिमे कार्यरत छी जाहि समयमे खास करके जनकपुर धाममे बेसी मीडिया नहि रहै जी। जनकपुर टुडे आ जनकपुर एक्सप्रेस रहै अहाँके। मतलब एकदम न्यून अवस्थामे रहै। न्यून अवस्थामे रहै, शुरुआती अवस्थामे रहै जी। ओ साल छै अहाँके 56-57 पर, हमरा बुझाइए 2056-57 छै जी। ओहि समयमे हम अहाँके एहि क्षेत्रमे, मीडियाके क्षेत्रमे खास करके हम एकटा कंप्यूटर चलबैत रही, हम कंप्यूटर मैन रही हम अहाँके, जे पत्र पत्रिकाके डिजाइन जी। करी हम अहाँके। प्रेरणा कतऽसँ भेटलै कैलाश जी? देखियौ अहाँके मनीष जी, एहि बात पर हम लऽ छी अहाँके। प्रेरणा से महत्वपूर्ण छै कि जखन ओहि क्षेत्रमे हम गेलियै अहाँके जी। तऽ विभिन्न किसिम से जनता सबके अहाँके एकटा जे समस्या रहै अहाँके, ओ समस्या अहाँके मीडिया केना अहाँ समाधान करै छै, केहन केहन समस्या रहै दाजू? केहन केहन ओहि समय समस्या अहाँके रहै ओहि समय? ओहि समयमे की रहै अहाँके, माओवादी द्वंद्व काल रहै जी। अहाँके। 57-58 मे माओवादी द्वंद्व काल केसके रहै ओहिठाममे, आ जे पीड़ित सब रहै अहाँके विभिन्न सेक्टरके, चाहे जी। या घरेलू हिंसा होय, चाहे सामाजिक हिंसा होय, जी। चाहे माओवादी से पीड़ित होय, चाहे जी। जे भी किसिमके अहाँके जी। समस्या सब भेल होय, जी। ओ सब अहाँके पहिले, सबसे पहिले मीडिये ले अबै अहाँके जी। और मीडिया ओहि चीजके अहाँके उजागर करे, अहाँके सत्य घटना सबके अहाँके बाहर लाबैके प्रयास करे अहाँके। जी। तऽ ओहिठाम से हमरा बुझायल कि पत्रकारिता वास्तवमे समाजके लागि एकटा सेवा छै, सेवा करऽके चाही अहाँके। जी। आ ओहि ओहि बेसी निरंतर रूप से हम अहाँके मीडिया क्षेत्रमे आबद्ध निरंतर रूप से रहैत आबि रहल छी। जेना अपने कहलियै जे हम द्वंद्वकालीनमे काम केलियै, पीड़ित रहे जनता, पीड़ित रहे आम नागरिक, ताहि समयमे न्यूज सब केना के लोक बुझे दाजू? एना रहै कि ओहि समयमे अहाँके टेलीविजन आ एफएम नहि रहै जनकपुरमे जी। पत्र तऽ पत्रिका समाचार मात्रे रहै केना अहाँके। बुझै लोक? तऽ हमरा सबके की रहै, अहाँ सब जइए अहाँके बजबै। पत्रकारिताके शुरुआत तऽ जनकपुरमे पहिलेसँ भऽ चुकल है, मुदा ओहन पत्रिका नहि रहै जाहि समय अहाँके। ओहि समय दूटा पत्रिका मात्र रहै। कोन कोन ओ रहै पत्रिका रहै? जनकपुर टुडे आ जनकपुर एक्सप्रेस जी। तऽ हम अहाँके जनकपुर टुडे से प्रयास के अथी एहिमे प्रवेश केने छी अहाँके जी। ओ अहाँके हम डिजाइनरके रूपमे अहाँके जी। जे पत्र, जे समाचार जहिया पत्रकार सब लबै खोजि खोजिके, जी। ताहि समय हम टाइप कऽ के अहाँके आ ओ अहाँके हम अहाँके डिजाइन कऽ के अहाँके। ओहि प्रेसो नहि रहै कहबै जी। तऽ एहिठाम अहाँके जनकपुरमे पत्र पत्रिका छापे वाला प्रेसो नहि रहै। ओ कतऽ प्रेस से छपा कऽ ओ अबै? ओ रहै अहाँके ओहि समय लहान से छपा के अबै प्रेस। लहान से? जनकपुर में प्रेसो नहि रहै? प्रेसो नहि रहै। कते कठिन होइत ओहि टाइम में बहुत सूचना के कठिन। लेल? ओहि समयमे अखन तऽ इंटरनेट के युग चलि आयल है, तऽ यहाँ इंटरनेटो नहि रहै जी। एनाहिते हमसब चौक चौराहा पर जाके या कोइ आदमी बजबै या हमरा सबके ओहि समय क्रेज रहे अहाँके, जी। जनता सब अहाँके पत्रकार से मिले चाहे, अहाँके जी। भेटे चाहे, ऑफिस में जाए अहाँके, जी। लेकिन इंटरनेट नहीं रहे। विभिन्न अखन जे नेशनल इंटरनेशनल न्यूज सब जे हमसब अहाँके संकलन करै छी जी। ओ बहुत कठिन रहे। जी। अखन हमसब अहाँके तू के तू कुछ प्राप्त कऽ लै छी, अहाँके हरेक चीज के अहाँके जानकारी लऽ लै, लेकिन ओहि समय में हमसब 9 बजे राति में जे ऑफिस में जे पैसिए जी। एके बेर सुबह में अहाँके 7 बजे 8 बजे ऑफिस से निकलिए, ततेक कठिन अवस्था में हमसब पत्रकारिता केने छी। कहबाक तात्पर्य जे कतौ ने कतौ एकटा कठोर कठोर पत्रकारिता अपने सब केने छी बहुत हमरा कठोर। बुझाइ अनुसार। बहुत कठोर। एतबे बुझलियै कि अखन हमसब घुमि फिर के पत्रकारिता करै छी, ओहि समय 9 बजे राति में जे खा के हमसब अहाँके ऑफिस में जइयै जी तऽ 7 बजे खेनाइ पिनाइ रहनाइ आ भरि राति काम करियै, आ दिन में हमसब अहाँके एके बेर आ 10 बजे 11 बजे उठिए, तकर बाद फेर राउंडिंग अहाँ सब जी। पूर्ण रूप से अहाँके कठिन पूर्ण अवस्था में रहे। जी। कैलाश जी, दाजू, एकटा बात हम कहब जे जहन अहाँ सब ओहि टाइम में पत्रकारिता शुरू करिए, हमरा लगभग कनि कनि स्मरण भऽ रहल ओहि बात के, तहिया आदरणीय राजेश्वर नेपाली जी रहथिन कि नहि? ओ सब बहुत पुरान आदमी छै, ओ सब अहाँके सम्माननीय व्यक्ति छलखिन। अहाँके राजेश्वर नेपाली भेलखिन, तकर बाद अहाँके रामभरोस कापड़ी सर भेलखिन, जी। राजू के नाम बिसरि रहल छी, जी। अहाँके बेला के छथि अहाँके, जी। ओ छलखिन सी अहाँके नाइन। सी नाइन दाजू ने, सी नाइन तऽ छिते छलखिन अहाँके। जी। हमरा सबके जहिया हमसब ओहिमे प्रवेश केलियै अहाँके जी। तऽ जनकपुर टुडे के लक्ष्मण सर छलखिन अहाँके जी। नेपाली टीचर, ओ अहाँके छलखिन अहाँके सम्पादक छलखिन हेँ। तकर बाद हमरा सबके टीममे छलखिन हेँ जे जाहिमे हमसब हम रहियै जी। तऽ सी नारायण दाजू रहलखिन, सुजीत दाजू रहलखिन अहाँके, तकर बाद अहाँके ब्रिज कुमार दाजू बादमे सम्पादक भेलखिन, जी। तकर बाद अहाँके रमेश रंजन भाईजी रहलखिन अहाँके, विनोद चौधरी रहै अहाँके। तो कहबाक तात्पर्य जे दर्जनों लोक रहे ओहि ओहि समय में। हाँ, हम अभी पत्रकारिता क्षेत्र में ई कहऽ चाहब जी। कि हम बूढ़ से जवान भेल छी हम। जी निश्चित। 3 दशक हमरा लगे आदरणीय दर्शक दिन एकटा चीज अपने के हम जानकारी करा दी जे कैलाश दास एहन एकटा पत्रकारिता क्षेत्र में कही तऽ 3 दशक हम आदरणीय दर्शक दिन एकटा जानकारी कराबऽ चाहब जे हमर दाजू छथि आ कतहु ने कतहु एकटा सीख भेटैत रहे हुनकासँ। आब हमसब कनिक प्रसंग के बदली कैलाश जी, मूल्य रूपसँ जे ई अपने प्रेस काउंसिल के कार्यवाहक अध्यक्ष भेलियै, कतेक कठिन होइ है काम काज करऽ में अथवा ई अध्यक्षीय भूमिका निर्वाह करऽ में? देखियौ मनीष जी, अहाँके काज करैवलाके लागि समस्या चुनौती रहबे करै छै, ओकरा कठिन से हमसब सामना नहि करै। जाधरि हमरा सबके काज करबै तऽ समस्या एतै, कठिनाइ एतै, लेकिन जाधरि ओकरा पार नहि करबै ताधरि हमरा की बुझल। हमरा सबके विभिन्न किसिमसँ बाधा व्यवधान अबैत रहै छै, लेकिन ओकर प्रभाव नहि रहै। हमरा सबके एकेटा लक्ष्य रहै छै कि काज करैके छै, काजमे सफलता होइके चाही, काजमे पूर्ण रूपसँ सफल होबऽके चाही। आ ओ तऽ अहाँके जखन काज अहाँ करबै तऽ समस्या अयबे करतै, कठिनाइ अयबे करतै। ताहि लागी हमसब कहियो भी पछाड़ी की समस्या एतै की समाधान, समस्याके पछाड़ी नहि, काजके पछाड़ी हमसब अहाँके काजके लागि मात्रे हमसब काज करैत आबि रहल छी। ओहि बीचमे अहाँके बहुत सारा समस्या एलैए, समाधानो भेलै। काज करैवलाके लागि हमरा बुझाइए खासे ई फर्क नहि पड़ै छै। समस्या अबैत रहै छै, जाइत रहै छै, लेकिन काज हमसब काजके निरंतरता जे लक्ष्यके साथ एहिठाम विभिन्न आंदोलनके क्रममे पत्रकार सबके या संचार माध्यम सबके महत्वपूर्ण भूमिका रहलै। जी एकदम। आ ओ भूमिका के कारणे आइ अहाँके देशमे परिवर्तन एलै। जी। अन्य परिवर्तन देशमे परिवर्तन के एकटा मुख्य कारक अहाँके पत्रकारिता सेहो छै अहाँके। जी निश्चित रूप से। मुदा ओही उद्देश्य के साथ मध्य प्रदेश सरकार अहाँके संचार एन लेने छै। जी। आ ओ संचार एन अंतर्गत दूटा संस्था छै, एकटा जी। छै मीडिया काउंसिल जी। आ एगो छै अहाँके आम संचार प्राधिकरण। जी। तऽ अखन जे हमसब अहाँके मीडियाके अवस्थाके बारेमे देखलियै तऽ जी। एहि प्रदेशमे जखन हम अहाँके अध्यावधि केली मीडिया सबके जी। तऽ 1051 टा पत्र पत्रिका दर्ता भेल हमरा। 1051 टा पत्र पत्रिका। पत्र पत्रिका। रेडियो कते छै? 108 टा रेडियो छै, रेडियो एफएम, आ 12 टा एफएम टेलीविजन छै। मतलब प्रदेश में? एहि प्रदेश में एहि 8 टा प्रदेश जिला में में। 2 नंबर प्रदेश हाँ में। नहीं, मध्य प्रदेश में। आ एते अहाँके मीडिया छै, ओहि मध्य अधिकांश रहे 140-45 टा अहाँके पत्र पत्रिका छै जे निरंतर रूपमे जी। निकलि रहल छै। जी। 108 टा एफ एम मध्य जे कहल जाय तऽ 24 टा एफ एम लगभग लगभग बंद हो चुकल छै। आ जहाँ तक टेलीविजन के बात छै तऽ टेलीविजन में अहाँके बहुत सारा 12 टा टेलीविजन मध्य 7-8 टा टेलीविजन एहन मात्रे छै जे अहाँके जकर हरेक कागजात अहाँके रिन्यूअल छै, हरेक कागजात अहाँके दुरुस्त छै, अहाँके चलि रहल छै। अन्य के अवस्था बहुत दयनीय छै। एकर प्रमुख कारण छै अहाँके विज्ञापन। कारण की भऽ सकलै? एकर प्रमुख कारण छै अहाँके विज्ञापन छै। विज्ञापन। तऽ विज्ञापन के अहाँके स्रोत देखल जाय तऽ कतौ ने कतौ अहाँके विज्ञापन छै, लेकिन जे उद्देश्य के साथ अहाँके मीडिया काउंसिल आम संचार प्राधिकरण जे अहाँके खुजल छै अहाँके ओ अखनी अहाँके प्रारंभिक शुभारंभ कालमे छै। अहाँके अहाँके ए शुभारंभमे अहाँके पहिले ही कहली कि अहाँके समस्या चुनौती सब अबैत रहै छै। मुदा राजनीतिक अस्थिरता के कारण जाहि रूप से अहाँके मीडिया के लागी बजट आबे के चाही, काज करे के वातावरण बने के चाही, ओ अखन अहाँके नहि बनला के कारण मीडिया के अवस्था एकदम नाजुक छै, बहुत दयनीय छै। कैलाश जी, एकटा चीज हम ओहिमे जोड़ऽ चाहब। मध्य प्रदेश में जेना कहलियै जे मीडिया सबके अवस्था, चाहे प्रदेश नंबर 2 में मध्य प्रदेश में खास कऽ कऽ ई एकटा चीज हम कहब जे खास कऽ कऽ प्रदेश सरकार के कोनो भूमिका रहलै कि नहि? देखियौ, प्रदेश सरकार तऽ बढ़िया मीडिया के लागि मीडिया काउंसिल खोलने छै आम संचार प्राधिकरण मीडिया के लागि खोलने छै। तऽ अखन हमरा सबके लगभग लगभग 3.25 वर्ष भेल। 3.25 वर्षमे हमर जे गृह तथा संचार मंत्रालय के 6 टा मंत्री जी आबि गेलखिन। मुदा राजनीतिक अस्थिरता के कारण कतौ ने कतौ मीडिया के विकास राजनीतिक अस्थिरता के कारण अहाँके जे एहि मीडिया क्षेत्र के लागि बजट आबे के चाही से हम नहि अपने एलै एखन हम तक। अपने के जानकारी करा दी कि एहिसँ पहिले अहाँके आम संचार प्राधिकरण में हमरा सबके काज छै अहाँके विज्ञापन के लागि सिफारिश करे के। ओ सिफारिश कला के बाद में आम संचार प्राधिकरण पैसा देते अहाँके। तो शुरू में एलै 2 करोड़ रुपया। 2 करोड़। 2 करोड़ रुपया ओनली लोक कल्याणकारी विज्ञापन के लागि। मुदा कतौ ने कतौ कर्मचारी के अभाव के कारण या एन में त्रुटि भेला के कारण या नियमावली में त्रुटि भेला के कारण शुरू में अहाँके किछु F M radio F M आ टेलीविजन पलकै, पत्र पत्रिका नहि पलकै। दोसर बार दोसर वर्ष अहाँके एलै तऽ पलकै। तेसर वर्ष में की भेलै, विज्ञापने अहाँके कटि गेलै, आनाइए बंद भऽ गेलै। 50 लाख एलै, जहाँ जाहिठाम में 2 करोड़ रुपया आबै छलै ओहिठाम में 50 लाख रुपया 50 एलै। लाख एलै। अब एहिठाम में मीडिया के अब बेसी छै आ 50 लाख रुपया मात्रे बजट छै। तऽ ई अहाँके कारण अहाँके जे रूप से एहिके पत्रकारिता सशक्त होइके चाही ओ जे रूप से पत्रकारिता बढ़क चाही से नहि बढ़लै। हाँ, नहि बढ़लै। पत्रकारिता तऽ बढ़लै, मीडिया सबके विकास ओहि रूप से नहि भेलै, बलियो नहि भेलै, अहाँके सशक्त नहि बनि सकलै। जेना मीडिया के मीडिया में जे काज करै छथिन कामदार के ही चाहे पत्रकार के ही संचार क्षेत्र से संचारकर्मी के ही ओहो से कतौ ने कतौ से संतुष्ट असंतुष्ट जकाँ लगै छथिन। देखियौ मनीष जी, अहाँके जाधरि अहाँके मीडिया संचार माध्यम अहाँके मजबूत नहि हेतै तऽ पत्रकार कतऽसँ मजबूत हेतै? संचार माध्यमके आमदनी नहि हेतै तऽ पत्रकारके आमदनी कतऽसँ हेतै अहाँके? तऽ ताहि दुआरे एहि बेरमे अखन वर्तमान सरकार एलखिन ओ 70 लाख रुपया देल कथी कहै छै पत्र पत्रिकाके लोक कल्याणकारी विज्ञापनके लागि, संचार माध्यमके लोक कल्याणकारी विज्ञापनके लागि छुटेलखिन हँ, लेकिन ओहो पर्याप्त नहि छै। ओ कहै छै ऊँटके मुँहमे जीरा के फोरन। जीरा के फोरन तेहन अवस्था छै। कमतीमे जे उद्देश्य के साथ एहिठाम मीडिया काउंसिल आम संचार प्राधिकरण खुजल छै ओ अहाँके 5 करोड़ रुपया जा धरि अहाँके लोक कल्याणकारी विज्ञापन के लागि या कार्यालय संचालन के लागि नहि हेतै ता धरि अहाँके मीडिया के अवस्था अहाँके सुधारल नहि जा सकै छै। अहूँ एकटा संस्था के अध्यक्ष छी, ताहि नाता से कते प्रयास केलिए? हमसब संस्था के अध्यक्षे नहीं छी। अपना ही कहलिए कि तेसर दशक हमर जा रहल है एहिठाम में, जे एहिमे हम अहाँके एहिमे हमर जीवने हमरा व्यतीत भऽ जायत हमर आब जीवन व्यतीत। हाँ, आज बिताइयो रहल छी अहाँके हरेक मीडिया क्षेत्र के अहाँके मीडिया संचार माध्यमके कहू चाहे संचारकर्मीके रूपमे कहू, अहाँके हम दुनू रूपमे हम अहाँके अपने पीड़ित छी हम अहाँके। तऽ स्वतः बात है कि ओहि पीड़ाके लागि हम अहाँके मंत्रालयमे दुगबे करबै हम अहाँके। हम प्रत्येक जते अहाँके प्रत्येक अहाँके जते गतिविधि होइ छै मीडियाके अहाँके अनुगमनके क्रममे जे सुझाव आयल होतै से, चाहे आचार संहिताके जखन हमसब अन्तर्क्रिया कार्यक्रम सब करलियै ताहिमे हरेक सुझाव अहाँके सरकार लग जाके हम अहाँके प्रतिवेदनके रूपमे 100 पेज के प्रतिवेदन हम अहाँके सरकार के बुझेने छी अहाँके, जे हरेक मीडिया के गतिविधि के बारे में ओहिमे देल गेल छै। अहाँके ओहू से बेसी अहाँके जते मंत्री जी होबै छै हुनका अहाँके प्रस्तुतिकरण कऽ के मीडिया के अवस्था के बारे में देखबै छी, बजट के मांग करै छी अहाँके। हमरा से जते प्रयास भऽ रहल छै निरंतर रूप लेकिन से मीडिया भेटैए की कैलाश जी, भेटैए की लास्ट में? पहले ही कहलियै मनीष जी कि राजनीतिक अस्थिरता के कारण जाधर हम एकटा मंत्री जी के कहै छी, ओ मंत्री जी कहै छनि ठीके छै अहाँ सब चिंता नहि करू, एहि बेर में करू, आ ता ताले धरि ओ दोसर मंत्री चलि अबै ताले छै ओ अहाँके। बरखा से भऽ जाइ ता धरि छै। अहाँके दोसर मंत्री चलि अबै छै अहाँके। तऽ ई अवस्था अखनी प्रदेश के छै, मुदा हम अखनी हार नहि मानने छी हम। हमर प्रयास जारी छै कि हम एहि मध्य प्रदेश के मीडिया सबके अहाँके सशक्त बनाबे के लागी, अहाँके एहि पत्रकार सबके दक्षता वृद्धि के लागी, एहि पत्रकार सबके मर्यादित बनाबे के लागी, एहि पत्रकार सबके आचार संहिता के पूर्ण पालना के लागी हम विगतो में छली आ निरंतर रूप में जाधरि रहब अहाँके ताधरि हमर प्रयास रहत कि एहि के पत्रकारिता अहाँके पूर्ण रूप से अहाँके स्वतंत्र होइके चाही, निष्पक्ष होइके चाही, निर्भीक होइके चाही अहाँके। ई हमर अहाँके निरंतर रूप से प्रयास जारी रहतै आ है। हाँ आदरणीय दर्शक दिन, अब हम सब कनी प्रसंग बदलब एक रति। बहुत रास बातचीत के लिए अब कैलाश जी के कनी पृष्ठभूमि पारिवारिक तहिना शिक्षा दीक्षा एकटा दलित समुदाय से भूमिका निर्वाह कऽ रहल छथिन। जहिया ई पत्रकारिता क्षेत्रमे लगलखिन तऽ एकटा दलित समुदायसँ एलखिन तऽ कतेक मतलब पारिवारिक सपोर्ट कते भेटलै, पारिवारिक सब दुख कते भेटलै, सब विषय पर आब हमसब कनिक बातचीत करब। बाजू एकटा चीज हम पूछब जे अपने एकटा दलित छियै और जहिया अपने पत्रकारिता क्षेत्रमे एलियै तऽ घरके लोग की कहथिन? एना छै मनीष जी, पत्रकारिता क्षेत्रमे अभियो कहलियै कि ओ एकटा सेवा होइ छै कि अहाँके ओ एकटा कथी कहै छै अर्थ आर्जनके ठाउँ नहि छै। मुदा ओहिठाममे की रहै, हम शुरुआतमे हम कहली जे ताहि समय अहाँके जनकपुरमे कोइ कम प्रायः अहाँके कम्प्यूटर मैन नहि रहै अहाँके जे डिजाइन करि सकै। तऽ ओहन अवस्थामे हमरा 2 रुपया आमदनियो भऽ जाय आ पत्रकारितो हम कऽ ली अहाँके अवस्था। शिक्षा दीक्षा कते अपने? शिक्षा दीक्षा इंटर छै हमर। हाँ, आ ओहन अवस्थामे अहाँके जखन हम प्रवेश केलियै अहाँके तऽ दलित सबके जे किछु अवस्था देखलियै अहाँके जे अभियो अहाँ कहबै जे आर्थिक रूप से बहुत अहाँके विपन्न रहै छै विपन्न लोक। छै अहाँके, बहुत पछाड़ी छै अहाँके। ओ समुदाय सबके केना आवाज अहाँके लायल जाय अहाँके कोनो ओहि सबके बीचमे हम गेलियै कि आ ओ दलित समुदाय सब हमरा सबके बुझलकै कि दलितेके व्यक्ति छै अहाँके, तऽ हमरा सबके अपन मुँह मतलब उदारतापूर्वक हमरा ई समस्या छै, हमरा एना कऽ दिअ, हमरा ओना कऽ दिअ, मतलब हुनका सबके बुझल जे हमरा सहयोग भेटत। भेट भेट नहि कैलियो, करबो केलियै सहयोग, करियो रहल छी सहयोग। तऽ ओ उनके सबके प्रेरणा से हमरा एहिठाममे आओर हम नहि हमरा ई काज करैके चाही, हमरा पत्रकारिता एहन चीज छै अहाँके। तकर बाद अहाँके हम अहाँके टेलीविजनमे सेहो अखनी माउंटेन टेलीविजनमे काम केलियै, अपन पत्रिका समाचार दैनिक सेहो छै, तकर बाद एफ एम सबमे सेहो काज केलियै। तऽ एहन कोनो अहाँ विद्या नहि छै अहाँके संचारके जाहिमे हम अहाँके काज नहि केने छी अहाँके, चाहे टेलीविजन होय, एफ एम होय, रेडियो अथी पत्र पत्रिका होय, ऑनलाइन होय, जाहि रूपसँ भेलै हमरा अहाँके दलिते समुदायके नहि, जे भी पीड़ित समुदाय सब एलै अहाँके ओकरा क्षेत्रमे हम अहाँके निरंतर रूपसँ अभियो हम छी। एहि कार्यवाहक अध्यक्ष भेलाके बादो हम एहिसँ जाइ छी तऽ हम पत्रकारिता करै छी। अपना पत्रिका छै समाचार दैनिक, ओहिमे लिखै छी हम अहाँके, पढ़ै छी अहाँके। अन्य ठाममे साथी सब अबै छै तकरो हम अहाँके सहयोगके लागि पठा दै छी। तऽ ई कार्यवाहक अध्यक्षके लागि हम अहाँ एहि ऑफिस तक सीमित छी से बात नहि छै। पत्रकारिता हमरा अभियो जारी छै आ ई निरंतर रूपसँ हमर जारी रहतै मनीष जी। पत्रकार सबके लेल अपने एकटा संचारकर्मी आ ओहूमे कहीं तऽ अपने 3 दशक बिता देलियै, हमरा कनि हाँसू से उठि रहल अइ। अपना पेशासँ अपने कते संतुष्ट छी? देखियौ, संतुष्टि कोनो क्षेत्रमे लोकके नहि होइ छै, संतुष्ट अपने आप होइ पड़ै छै। ताहि दुआरे अगर हमरा पेशासँ अगर अहाँ संतुष्ट छी तऽ हम अपने आपमे संतुष्ट हम बुझै छी। ताहि दुआरे पत्रकारिता क्षेत्र एहन छै अहाँके जे जखन हमरा पत्रकारिता से हमर समुदायके लोक, हमर समाजके लोक, हमर देशके लोक, हमर प्रदेशके लोक संतुष्ट छै, ओहिमे हमर संतुष्टि छै। आदरणीय दर्शक दिन, कैलाश जी से बहुत रास बातचीत के लिए अब हम सब अंतिम अंतिम में छी, कार्यक्रम के अंतिम अंतिम में छी। कैलाश जी, एक लाइन में हमरा से जो किछु पूछऽ के छूटि गेल हो कैलाश भाई, तो 1 मिनट के भीतर में अपने मिथिला जागरण ऑनलाइन टीवी के माध्यम से स्पेशली संचार कर्मी सबके लेल की कहऽ चाहब आ समाज के लेल? देखू मनीष जी, पत्रकारिता क्षेत्र के लागि सबसे महत्वपूर्ण होइ छै अहाँके आचार संहिता के पालना करे के, जे कोड ऑफ कंडक्ट जकरा कहल जाइ छै अहाँके। तऽ जखन पत्रकारिता एहि प्रदेश के सब संचारकर्मी सबके, संचार माध्यम सबके कहबै अहाँके कि आचार संहिता में रह के निष्पक्ष रूप से, निर्भीक होके, मर्यादित किसिम से पत्रकारिता क्षेत्र में आयल छी, पत्रकारिता करू आ एहि समाज के लागि, एहि प्रदेश के लागि कहै छी अहाँके, एहि पत्रकार बलु समाज के आईना होइ छै। आईना जेना आईना में शरीर झलकै छै, तेना अहाँ कोनो मुद्दा के अहाँके झलकाउ, कोनो दबाव में नहीं रह के, कोनो भयमुक्त अवस्था में अहाँ पत्रकारिता करू, लेकिन आचार संहिता उल्लंघन नहीं करू, से हम कहऽ चाहब मनीष जी। कतौ ने कतौ कैलाश जी बहुत महत्वपूर्ण बात कहलखिन हँ। कतौ ने कतौ इहो कहलखिन हँ जे अहाँ आचार संहिता के मान्य करियौ, कोनो चीज के लिमिट होइ छै, ओकरा मानि कऽ चलियौ। तऽ हमरा जखन खोजू पत्रकारिता क्षेत्र के लेल, 10 बजे राति में खोजू, 12 बजे राति में खोजू, जखन खोजू तखन हम उपस्थित छी। आदरणीय दर्शक दिन, आइ हमसब बहुत महत्वपूर्ण विषय पर बात के लिए आ ओहो एकटा ऑफिसे में आबि कऽ हमसब बातचीत के लिए। हमरा कनिक हासो लागि रहल अइ जे आइ खुशी छी, हम अपना आपके गौरवान्वित महसूस कऽ सकै छी। एहि दुआरे महसूस कऽ सकै छी जे आदरणीय दाजूसँ हम एकटा हमहूँ संचारे कर्मी छी, मुदा आइ हम बहुत अपना आपके गर्व महसूस एहि दुआरे करै छी जे एतेक पुरान व्यक्तित्व हमरा सबके बीचमे छथिन और एतेक पुरान व्यक्तित्व हमरा सबके 3 दशक कही तऽ अपन जीवनीय पत्रकारिता क्षेत्रमे बिता देलखिन कैलाश दास जी, उनको बहुत बहुत धन्यवाद। आ हम एकेटा बात जरूर कहबनि, उनका बातसँ हमरो एकटा सीख भेटल हँ जे कतहु ने कतहु हमर आत्मबल बढ़ल हँ जे आखिर दाजू सब एते दिनसँ लागल छै तऽ कतहु ने कतहु हमहूँ एहि चीजके उजागर करऽके प्रयासमे लागल छी। आदरणीय दर्शक दिन, तऽ आइके लेल एतबे। कैमरामैन मुकेश मंडल के साथ हम मनीष कुमार मैथिल पुनः कोनो नवका विषय लऽ कऽ नवका अतिथि के संग अगिनका अंक में भेंट भाँट हेबे करते। ता धरि के लेल जेबाक आज्ञा दिअ। प्रणाम।